गाम केहन होइ छै, गाममे कोना लोग रहै छथि, गामक परिवेश आओर शहरी परिवेशमे मुख्य अन्तर की रहै छै। तऽ नमस्कार, सुनू हमर बात। हम छी सोनम आओर अहाँ सब गोटाके स्वागत अछि स्टैंड विथ मिथिलाके खास प्रोग्राम सुनू हमर बातमे। गाम केहन होइ छै? जँ ई सवाल गामके लोकसँ पुछबनि तऽ कहता गाम तऽ गामे होइ छै। गामके कोनो सींग नहि होइ छै, नहि ई शहर सन टाई बेल्ट लगेने होनहार विद्वान एजुकेटेड सोसाइटी होइ छै। तऽ गामके कोनो परिभाषा नहि होइ छै। जँ कही ई सवाल शहरी बाबूसँ पुछबनि कि गाम केहन होइ छै तऽ कहता गाममे एकटा पैघ पीपरके गाछ होइ छै, ताहिके बगलमे स्कूल, स्कूलके पाछाँ आमक गाछी। ई गप तऽ सत्य अछि, गाम तऽ गामे होइ छै। गाममे कोनो हवाई जहाजके पहिया थोड़े लागल रहै छै जे ओ शहर सन आसमानके छूतै। हमरा तऽ मोन पड़ैए ओ दिन जहन बचपनके दौर छल। हम तऽ कहब हुनकासँ पुछियौन गाम केहन होइ छै जे 90के दशकमे पलल बढ़ल छथि। ताहि समयमे टेक्नोलॉजीके अतेक विस्तार नहि छलै। ताहि समयमे बच्चासभ लेल तऽ सभसँ अपडेटेड टेक्नोलॉजी बाबा दाइ ही होइ छलखिन। सभ राति सुतैसँ पहिने एकटा कहानी फिक्स रहै छलै। आबक बाबा दाइ अपने यूट्यूब स्टोरी टेलरके बहुत बड़का फैन रहै छथि। 1990के दौरमे कित-कित क्रिकेटके खेल सब स्कूल पर धिया-पुता खेलैत साँझ बिताबै छल। आमक गाछीसँ लऽ कऽ गामके हाट तक, खेतमे पनपियाइत पहुँचाबैसँ लऽ कऽ खरिहान पर राखल पुआर तक आओर भोरसँ साँझ तक खेत पथार प्रकृतिके रक्षा करनिहार बाबा कक्काके संगे जीवन जोड़बाक यात्रा केने हेता सएह जानैत हेथिन गाम केहन होइ छै। लोग लग गाड़ी छै, पैसा छै, दुनियादारीके खबर छै, मुदा जीवन अस्त व्यस्त छै। जीवन भरि भाग दौड़ केलाके बाद जहन ओ गाम लौटै छथि तऽ कहै छथिन गाम तऽ बड्ड बदलि गेलैए। गाम आओर शहरमे खास अन्तर छै। गामक लोग कहियो नमहर चौड़र गाड़ी, एसी, कूलर आओर अस्त व्यस्त जीवनक खाब नहि देखै छथि। हुनक मायनेमे प्रेम भावना आओर अपना सम्पत्तिके रक्षा करनाइ संगहि समाज कुटुम्बके बीच इज्जत मर्यादाके प्राथमिकता दक जीवन यापन करनाइ रहैछ। आब तऽ गामो सेहो अलगे तौर तरीकासँ अपडेट भऽ रहल अछि। लोक पहिनावा सेहो शहरके कॉपी कऽ रहल अछि। हमसभ गाँव घरमे सहृदयपूर्वक रहै छी। नित्य पूजा पाठ, पठन पाठन आओर अपन भाषण खान पानसँ जीबै छी। समयके साथ टेक्नोलॉजीके प्रयोग सेहो दिन दुनिआ देख नव नव सम्भावनाके लेल सेहो प्रयास करै छी। किछु भऽ जाय अहूँसभ कखनो गाम नहि बिसरू। धन्यवाद। फेर भेँट हैत नेक्स्ट कोनो इंटरेस्टिंग कॉन्टेंटके सङ्ग। ताबैत लेल धन्यवाद। जय हिन्द, जय मिथिला।